हमर भाय बहिन, अहाँ बड हर्षित होइब, अहाँ बड आनन्दित होइब, अहाँ प्रभुके धन्य धन्य कहैत होइब। एहि बातक हम एहि दुआरे बाजि रहलहुँ हेँ कि जहिया कहियो अहाँसँ व्यक्तिगत रूपसँ हमर भेँट मुलाकात होइए, अहाँ कहैत छी कि हम बड हर्षित छी, बड आनन्दित छी, बड गदगद छी। हम पूछैत छियै किएक, तऽ अहाँ कहैत छी कि प्रभु यीशु मसीह आब हमर जिनगीमे आबि गेलाह। जहन प्रभु यीशु मसीह अहाँके जिनगीमे आबि गेलखिन तहने एहि आनन्दके अहाँ बुझि सकलहुँ हेँ आ सकल कारणे प्रभु अब अहाँके संगे छथि। एहिमे और एहि विधामे अब कोनो प्रकारके परिक्रमाके आवश्यकता नहि थिक आ नहि तऽ ओकरा अब कोनो अब छानबीन करबाके जरूरत थिक। आजुक दिन जाहि विषय वस्तुके लऽ कऽ छी हम उपस्थित, ओ थिक परमेश्वरक मूल वचन प्रगटीकरण अछि। परमेश्वर स्वयंके प्रगटीकरण कयलखिन कोना कऽ, तऽ माता मरियमक द्वारा। हमरा लोकनि जानै छी पिताके इकलौता पुत्र प्रभु यीशु मसीहके प्रगटीकरण एहि धरती पर माता मरियमके द्वारा भेलनि। अर्थात प्रभु यीशु मसीह मायके बहुत आदर देलखिन आ हमरो सबके कहै छथिन कि अपन माय बाबूके आदर करियौक। जहन केओ धियापुता अपन माय बाबूके आदर नहि करैत छथि तकर मतलब आब इएह भेलैक कि जहन अहाँ अपन माय बाबूके रोज देखैत छी आ हुनकर आदर नहि करैत छियनि, प्रभु तऽ आत्मा छथि, हुनका अहाँ तऽ मनुख रूपमे वा कोनो रूपमे नहि देखैत छियनि, तहन हुनक आदर अहाँ कोना करबैक? किएक तऽ प्रभुक दर्शन विश्वासक द्वारा होइत अछि। प्रभु विश्वासके प्रगटीकरण थिकाह। एहिठाम परमेश्वरके मूल वचन यैह थिक, परमेश्वरके प्रगटीकरण। परमेश्वर अपन वचनक द्वारा हमरा सभक सन्मुखमे उपस्थित रोज होइत छथि। हुनक वचन जहिया कहियो हमरा लोकनि पढ़ैत छी, हमरा सबके एहि बातके अनुभूति भऽ जाइए कि प्रभुके प्रगटीकरण हमरा सबके जिनगीमे भऽ गेल अछि। इब्रानियोके लेखक एहि बातके बताबै छथिन। ओ कहैत छथिन, हुनकर लिखनिहार अर्थात इब्रानियोके पत्रीके लिखनिहार एहि बातक कहै छथिन कि स्वयंके परख कऽ देखियौ, स्वयंके जानि कऽ देखियौ कि अहाँ प्रभुके सङ्गे चलि रहल छी कि नहि। विश्वासक द्वारा अहाँके ई सबटा बात करऽ पड़त, किएक तऽ विश्वासके भेदके विषयमे एहिठाम एहि पत्रीमे बताओल गेल अछि। जहन अहाँ आगाँ बढ़बै तऽ ओतऽ बताओल गेल अछि कि विश्वास अनदेखी वस्तुके प्रमाण थिक। जाहि वस्तुके अहाँ कहियो नहि देखलहुँ हेँ, जाहि वस्तुके अहाँ कहियो स्पर्श नहि कयलहुँ हेँ, जाहि वस्तुके कहियो अहाँ छू नहि सकलहुँ हेँ, वएह थिक विश्वासके प्रगटीकरण। या एहि प्रगटीकरणके हमरा सब गोटे परमेश्वरके पवित्र वचनके द्वारा करैत छी। परमेश्वरके पवित्र वचन ओहि प्रगटीकरणके कहैत अछि, ओहि प्रगटीकरणके बताबैत अछि। अब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि परमेश्वर अहाँसँ की बाजऽ चाहैत छथि, की बाजि रहल छथि। देखियौ, हमरा सब मनुख छी, हमरा सब एहि धरती पर बहुत कालक लेल नहि छी। सबके एहि बातके ज्ञान छनि, ओ चाहे प्रभुके मानैत छथि सेहो आ जे मानैत छथि सेहो, सबके एहि बातके ज्ञान छनि कि एहि धरती पर हमरा सबके बहुत दिन रहबाक लेल नहि पठाओल गेल अछि। मुदा समय आयत हमरा सब एहिठामसँ चलि जायब। मुदा जब तक एहि धरती पर एहि देहीमे अहाँ वा हम विचरण कऽ रहल छी, चलि फिर रहल छी, तहन प्रभुके धन्य कहैत रहियौन आ प्रभुके आशा करैत रहियौन आ प्रभुसँ आशा राखि कऽ अहाँ जीवित रहू। किएक तऽ आशा विश्वासके परख अछि। जँ अहाँ आशा राखैत छी, एकर मतलब इएह भेल कि अहाँके विश्वासके प्रगटीकरण भऽ रहल अछि। जहन विश्वासके प्रगटीकरण भऽ जाइत अछि तहने आशामे अहाँ बनल रहबैक और एहि बातके बुझैत रहबैक। आब आगाँ जाकऽ अहाँ एहि बातके बुझि जायब। इब्रानियों पत्री तकर 1 अध्याय 1 पदसँ लऽ कऽ 4 पदमे हमरा लोकनि देखैत छी कि प्रगटीकरणके मूल वचन की थिक। मूल वचन अछि पिताके एकलौता पुतके एहि धरती पर मनुख बनिकऽ औनाइ। पिताके एकलौता पुत एहि धरती पर मनुख बनिकऽ आबि गेलखिन, अर्थात वचनक द्वारा स्वयंके प्रगटीकरण कऽ देलखिन, जाहिसँ हमरा लोकनि प्रभु यीशु मसीहके संगे चलिकऽ एहि बातके लऽ कऽ आनन्दित भऽ पाबी कि प्रभु हमरा संगमे छथि आ प्रभु हमरा संगमे रहतथि आ प्रभु सदिखन हमरा सबके कहै छथिन कि हम तोरा संगमे छियौ, तोरा कहियो असगरे नहि छोड़बो, तोरा कहियो एम्हर ओम्हर नहि जाय देबो। मुदा ई सभटा बात हमरा लोकनि प्रभुमे आनन्दित भऽ कऽ सीखैके कोशिश कऽ रहल छी। तहन जहन अहाँ एहि बातके सीख रहलहुँ हेँ, प्रभुके महिमा करू, प्रभुके धन्यवाद करू, प्रभुके खूब नीक जकाँ सराहू, जाहिसँ परमेश्वरके महिमा प्रकट होइक। हम जानैत छी कि अहाँ प्रभुके सङ्गमे छी। परमेश्वरक मूल वचन आ हुनक प्रगटीकरण इएह थिक। प्रभु अहाँक सङ्गमे रहथि, एहि बातक लेल हम अनुनय विनय हुनकासँ कऽ रहल छियनि।